ने। आ देखै छै, सुनू ने बौआ गे, नेने आ घर से आलू, बुझलिही? बाप रे, अहाँ कनि टांग हाथ हिला लियौ, पथरल अरे रहै टांग छियै। हाथ हिलेबै अहाँ कहाँ? बजर खसुआ, बजर खसोनिया सब आ पूरा सामान की कहै छै उधारी लऽ लै है, आ उधारी लऽ कऽ आ चलि जाइया, की कहै छै, आ पाइ दै के नाम नहि लै है। सबटा के बजर खसल रहै। जाइ छियै आलू लाबि लै छियै, तब सब्जी बनेबै। भात दालि बना कऽ राखि आगि देलियै। लागल रहै है, बजर खसल काकी। रहै छै। की? सुनू ने। की कहै छी? आलू यऽ? आलू? हाँ। हँ, छै आलू। दियौ ने 1 किलो। आलू तऽ पाइ देबै कि उधारी लेबै? अरे अहाँ दियौ ने, पैसा के किया टेंशन लै छियै? पैसा तऽ चुटकियो में मिल जायत, दियौ ने। देखियौ, अभी अहाँ कहै छियै ने, ने चुटकी बजाबै छियै जे चुटकियोमे मिल जायत, बुझलियै ने? लेकिन की कहै छै, लोक पैसा अथी सामान लऽ लै छै आ पैसा देबै मे की कहै छै, आब जोखि कऽ दऽ दै छी तऽ उधारी दिअ, नहि आनलियै, भूलि एते गेलियै। के खैलियै बुझलियै? तऽ पचा लेलियै, अहाँके खा कऽ नहि पचायब? देखियौ तऽ केहन बात कहै छै। एते के लेलियै तऽ पचा लेलियै, अहाँके नहि पचायब? तऽ जखन ओ, पचाइए नहि, लेने नहि, छियै नहि, तऽ दए फेर देलियै, दए देलियै, दए कथी देलियै। लए एलियै से कहू ने पहिले। दियौ ने आलू। आँय? दियौ ने आलू। आलू? हम्म। आओर की लेबै? पहिले आलू तऽ नापू, ओकर बाद बतबै छी। अच्छा सुनू ने, आलू हम नापि दै छी, बुझलियै? हँ। आओर की लेबै से कहू। और पहिले हँ। नापू ने, आलू नापू ने। आ देखै छै, सुनू ने बौआ गे, नेने आ घर से आलू, बुझलिही? बाप रे, अहाँ कनि टांग हाथ हिला लियौ, अरे पथरल रहै टांग छियै। हाथ हिलेबै अहाँ? कहू ने, आओर की लेब? आलू लेबै, 1 किलो चावलो लेबै। चावलो लेबै? हँ, मौसरी के दालो लेबै। अच्छा। हँ। देखै छियै हम एम्हर। हैया एहि डिब्बा मे छै, कनि तराजू बौआ नेने अइहे गे। शैम्पूलो सब लेबै। शैम्पूओ लेबै? हँ। अच्छा, हैया छै शैम्पू। राखू, राखू सब। कते लेबै? जते छै सब दए ने दियौ। जते छै सब दऽ दिअ? आ, राखू ने, राखू ने, तऽ राखू ने। देखै छी, एकरा से बढ़िआँ साफ होइ छै। के बहुते नीक। ऐसा जे केस ऐसा जे आ, साफ हे, करबै। हे, उ कथी छै हौ, शैम्पू? कथी? उ। ई? हँ। ई अहाँके ई मुँह खाय नहि है लोक, गुटका छी। आय हाय हाय, नहि नहि नहि, उ सब नहि खाइ। बुझलियै? इहो लेबै? नहि, उ सब नहि लेबै, उ सब नहि नहि खाइ। लेबही? नहि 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 नहि। देखियौ तऽ आओर की आ, लेबै? ई कथी छियै? ई साबुन छियै। साबुन? हँ, कपड़ा साफ करे वाला। ऐसा जे साफ करै छी तऽ बड नीक साफ होत। आ, नहि। बुझलियै? अकेला। अच्छा, कए टका मे दै छियै? ई ई दै छियै अहाँके 10 रुपैआ मे। बड़ा महग बेचै छियै लेकिन। बुझलियै? महग नहि बेचै छियै। आरो लेब तऽ कहू ने। आ, ठीक छै, तब रहल दियौ ने, हम लै छियै। आ, सुनू ने। की? हमर अमल के टाइम भऽ गेल छै। सिगरेट यऽ टोटल? हँ, छै सिगरेट। सलाइयो लेबै? आ, हँ हँ, सलाइयो लेबै। नहि नहि, सलाइ नहि लेबै, छोड़ि दियौ। सलाइ नहि लेबै? घरमे हमरा लाइटर यऽ। अच्छा, ई कनि खुल्ला छै, बुझलियै? अरे देखियौ ने, कए गो यऽ, देखाबू अहाँ। ई वाला पहचानै दूटा छियै? छै। अरे ई पहचानबै ने, दोकान रखने छी तऽ पहचाने नहि छी, केहन बात कहै छियै? हँ। आँय? आ, सुनू ने, चांस की? नहि यऽ चांस? चांस? हँ। नहि, चांस नहि छै, इहो वएह छै। अच्छा, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, हमरा एकरे बुझलियै? भऽ गेलै, भऽ गेलै। अच्छा। भाग तोरी। आओर की लेबै? सुनू ने। की? हमरा लग पैसा नहि छै तऽ उधारिये हम लेब अथी फेर आलू। देखियौ, हम कहने छली कि ने अहाँके जे हमरा दोकान पर जे आबैया से हमरा ओतबे नाटक करैया। हम उधारी नहि देल करै छी, ए, बुझलियै ने? काकी, ई बताबू, हाँ। किया एना चलि जाउ अपन खिसियाबै छी? चुपचाप। हम उधारी पुधारी नहि, एहन दोस्ती हम नहि करै छी। हमर दोकाने लाल भऽ जायत, से पहिले कहू ने। आ गाम घर मे अहें टा एगो दोकान खोलने छियै, अहें से हम पैसा मे उधारी मे खाइत रहै छियै। हाँ। तऽ ई बताबू, आइ उधारी नहि रहे पैसा तऽ तब ने एलो ये लै लए। हमर घर वाला की करैया? बज्जर खसुआ ठनका वाला, ओकरा बज्जर खसि जाय, दारू सुनू पी कऽ पहिले, घोलटल अतेक रहैया। रामायण कहानी हम नहि जानै छियै, बुझलियै? जे घर वाला अहाँके दारू पियैया कि ठनका, अहाँके किछु होइया नहि होइया से। सुनू ने। हमरा पैसा चाही, हमरा पाइ दिअ लऽ कऽ। हम है ओतेक नहि घड़ी जानै बड़ा छियै। महग छली। आँय? अहाँ सेठनिया घड़ी लऽ कऽ हम की करू? हमरा बेटा के घड़ी नहि है जे हम घड़ी लेब। एना बजै छी? हमरा पाइ चाही, हम सादा देब, हम पैसा लेब, बुझलियै? गे बौआ, आलू नहि जोखिहा। आ, सुनू। बुझलियै? दए दियौ ने आलू आलू। आ चाउर नहि जोखिहा। की यऽ? कथी लए जोखतै से पहिले कहू ने। अहाँ पैसा देबे ने करबै, कहै छियै उधारी देले आ घड़ी हमरा देखा रहल छी तहन हम की करबै लऽ कऽ ये आँय? घड़ी पता ये कतऽ से हम भीख मांगबै रोड पर आ अहाँ सब घर में बैस कऽ खेबै से कहू ने पहिले जते बजे खसुआ सरदुआ सब लऽ गेलै एकोटा हमर पैसा लऽ कऽ देबे मांगि नहि कऽ, केलक। मांगि कऽ, आँय? मांगि कऽ, मांगि ओकरा कऽ लऽ। खसोनिया सब अहिना मीठी मीठी बोली बाजि लै है आ की कहै छै पैसा दै में माथा दुखाइ है एतऽ से निकलल निकलऽ एना सुनू ने। पड़तै तऽ की अच्छा आलू नहि देबै कोई बात नहि दालिए भात खा लेबै मरचाइ गुड़ि कऽ दुइटा एकटा 5 टका वाला है ओ फोकी दए दियौ ने। कोन ई? हाँ। कुरकुरे लेबै? हाँ। हमे सुतोड़ के लेबै? हाँ, एकेटा अहाँ तऽ दै नहि छियै तऽ की करबै? सुनू ने, हाँ। बिना पैसा के नहि देब। बताबू काकी केहन छियै, 5 रुपया के उधार नहि दै छियै, दियौ ने। 5 रुपया के केना उधार दऽ दियौ? 5 रुपया के महत्व नहि छै, एना बजै छियै अहाँ, से कहू ने पहिले। आ तऽ आबि कऽ हमर दिमाग हैंग भए गेल। छोड़ू, राखू दिमाग अपन हैंग सामान। भऽ गेल मोबाइल के, अहाँके दिमाग हैंग होइया नहि? अच्छा, भाषण छोड़ू। दै छी। छोड़ू, राखू सामान। नहि, तऽ लाउ हमर आ सामान, जाइ हम छियै तऽ ओकरे रखबे दोकान करब। से उधार लए लेबै। हाँ तऽ जाओ, जाओ तऽ चलि जाओ, हमरा नहि जरूरी। हाँ तऽ चलि जाओ, हमरा नहि जरूरी। आ दोसर एतऽ से- हाय हाय, सुनू सुनू, ए ए ए, देखो देखो देखो, हाय, हाँ, चल, हाँ, हाँ। सुन पहिले, ई देखी तऽ ई साबुन जे गिरेलक, आ चोरनिया कथी सब चोरा के रखने छै हमर, सुन नहि, सुन पहिले। पकड़ा गेलै। पकड़ा गेलै। आ, आ, हम ओने से लए के देखी, गेलियै। हाँ, हाँ, देखी तऽ ई, बाप रे बाप, ई तऽ हमरा लल कऽ देतियै दुकान के। हो भगवान, हो भगवान, रही के सलाई तलाई सबटा चोरा के सब चीज अथी कऽ कऽ हैं? और कथी सब रखने छै? कुछो नहि, हैं? कुछो नहि, कुछो कुछो नहि। ई मीठी मीठी बोली बाजि कऽ चोरनिया इएह काज करे लाबै छी, हैं? इएह ए, काज काकी, करे लाबै आब छी, कुछो हैं? नहि यऽ, कुछो काकी काकी करे है। और देखो तऽ सबटा, देखो तऽ की रखने छै, और नहि रखने कुछो छै नहि से। यऽ, कुछो नहि। और कुछो नहि यऽ, कुछो नहि नहि यऽ, नहि यऽ, हैं? नहि यऽ, नहि यऽ। नहि यऽ, नहि यऽ। तोरा लाज शरम नहि भेलौ? बाप कमा के दऽ गेल छलौ, हैं? ओकरा फेकना के दुकान से लाबलियै रहए। फेकना के दुकान से ने छै। ई हाँ। सब टोटल सामान सबटा हमर यऽ, तो हमरा आँखि में धूल झोंकै छै नहि? चोरनी कहाँ के रहितन? ए, नहि? नहि, ओकरा इएह काज करै छी नहि? पूरा हम बजबै छियौ सबके गौआ के, बुझली ने? कहै छै हमरा दोकान पर अबैया, ई सब दिन कथी चोरा के लऽ जाइया, नहि चोरा के लऽ जाय काकी, एना इएह नहि बजू। चोरनिया एना करै छलै। हम किया नहि गेलहुँ के लऽ छलै, उठा के नहि लऽ लऽ जाइ छै। दुकान पर पता नहीं कथी के हल्ला भऽ रहल छै। तोरा की होइ छै? हु, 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 नहि कथी के इहो चोरा के सलाइयो चोरा के रखने है। बाप चोरी रे केलकै, बाप। हाँ। देखियौ ने ई की सब केलकै हन से एतेक सामान हमर चोरा लेला। अरे आलू चोरियो करै छियै अहाँ? आलू लेला, दालि लेला, कुछो आरो नहि छै। नहि, आरो रखने छै। अरे नहि छै, आब नहि छै। अरे नहि रखने छै, छै, नहि छै, रखने नहि छै, छै। आब नहि देखियौ छै। अहाँ, हैया देखियौ रखने छै से, हैया देखियौ ने एकरा कॉपी बाप बुझाइ रे अहाँके, बाप, देखियौ कतऽ हैया। कतऽ घुसि गेलै हाँ, देखियौ ने पहिले ई बाप चोर। रे नहि छै, एकर साड़ी खोल देबै हम, नहि तऽ अरे तऽ देखू तऽ दियौ ने, रुकू, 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 रुकू। हम खोलै छी, खोलै छी। हाँ, खोल। रुकू, रुकू, हाँ, खोल, जल्दी रुकू खोल। ने। हाँ? नहि, नहि। अरे नहि छै, आब से नहि पहिले छै। कह। आके अहाँ मर जाउ। हमर किरिया नहि खा, तू मर जो ना, तू मर जो ना, अरे चोरनी रुकू ने, माता। देखियौ ने स्थिर से। नहि छै, नहि छै, आब नहि छै। देखो। देखियौ। हाँ, देखियौ ने पूरा रखले हेतै से, देखियौ ने। गुदगुदी लागे ना। आ, गुदगुदी लागै छै, चोरी किया करै छियै? हाँ। हाँ? ए, दाइ, हम ओकरा दुकान से लऽ के एलियै, ई झूठो से इल्जाम कते लगबैया। झूठ बाजे है, देखियौ बाप रे पहिले। बाप, अहाँ देखियौ, ककरो दोकान में हमरा एते दोकान चोरी के के हल्ला सामान सुनने मुँहे रही। अभिये थूर देबै एखने हम चोरनिया के। आइ यै, अहाँ जे हैं? चोरी करै छियै से किया करै छियै? बाप रे, नाक ए, कान थूक कटा दऽ रहल दियौ। छियै। हाँ? देखियौ, सब दिना पैसा रहे तऽ फेकुआ के दोकान से किने रहियै, आइ उधारी नहि देलकै तें से काकी ले लेलियै, एलियै लै लए। एहिके मतलब कि अहाँ चोरी करबै? कते झूठ से बाजे छै, एकरा लाज शरम होइ छै एहिके एकरा? मतलब अहाँ चोरी हैं? करबै? हाँ? नहि, गाँव के चोरी- लोक, सर समाज के लोक किछु कहत नहि? 10टा लोक लगमे लऽ जाइ छी अभी हम। नहि, नहि, नहि। कथी नहि, नहि, नहि। चोरी पहिले तऽ नहि समझा कर कहियौ, पहिले हमरा समझा माफ कर कहियौ। दियौ, गलती भऽ गेलै। समझा कऽ की कहियै, ई बाते नहि मानै छै तऽ अहाँ कथी नहि कहियै? सबसँ चोरी हैं? करै छियै, अहाँ सबसँ गलती मांगै छियै, हाँ? अच्छा, नहि करबै आइ के बाद। अहाँ ई नहि नाक कान किया मुँह कटा कान रहल देखियौ छियै? ने, मुँह कान ले केहन लागै है, अच्छा छै। अहाँके कान हैं? पकड़ि कऽ उठै अपन छी। कान पकड़ ने, अपन कान, अपन बड़ा कान पकड़। ढिठगर चोर हैं? छै। कहलकै हमर कान पकड़े, अहाँ नहि जा देबै, बस तू ओतऽ। आ 10टा लोक के हम बजाबै छियै, बुझलियै ने, मुखिया सरपंच पहिले के। पहिले अपने हाँ, बात करियौ तखन ने, की बुझा कहै छै? करियौ ने। ए, काकी, भूख लागल छै, हमरा जल दियौ ने। नहि करब आपके आइ दोकान तऽ से मेकअप चोरी भेला, करब। हमरा तखन एना के चोरी हैं? करे लाबै छै। हमरा दोकान में आइ दिन से नहि ने अभी कहियो। नहि, पैसा लऽ के आब। पैसा ल, पैसा तैसा लऽ के ने हमरा दोकान पर तू नहि टपी। अच्छा, हम अपन घर वाला के हम चोरनी के घर वाला नहि तो तू चोर तऽ तोहर घरो वाला चोर। बाप रे, बुझली ना? हम कहलियै बर्तन माजल तऽ कहलियै कथी के हल्ला भऽ रहल छै। अच्छा, हमरा जल दियौ ने। जाय ला दियौ ना, आइ दिन से हमरा दोकान पर नहि, यहाँ से कह देलियौ हम।